नमस्कार। आइ हमसभ गप करबै हिन्दुस्तानी सङ्गीत आ मिथिला पर। हिन्दुस्तानी सङ्गीत जखन हम कहि रहल छियै तऽ मिथिलाक सङ्गीत नहि कहि रहल छियै, हम पूरा भारतके सङ्गीत कहि रहल छियै। ई गप पहिने स्पष्ट कऽ दै छी कि हमसभ जे मिथिलाके जखन गप करै छियै तऽ बहुत एहन सम्पत्ति अछि हमर सबके, बहुत एहन सांस्कृतिक सम्पत्ति अछि जे मात्र मिथिलेटामे छै। जेना अपन भाषा भेल मैथिली, तऽ ओ खाली मिथिलेके लोक बजतै या मिथिलासँ जे गेल छथि कतहु। एहन बहुत लोकगीत छै जे मात्र मिथिलेटामे गायल जेतै, आओर बहुत तरहक गाछ वृक्ष छै जे खाली मिथिलेटामे हेतै। तऽ से सब भेलै अपन जे स्थानीय सम्पत्ति होइ छै जकर गप होइ छै। आ दोसर सम्पत्ति जे होइ छै ओ होइ छै राष्ट्रीय सम्पत्ति। एहन चीज जे मिथिलेटा नहि आनो ठामके लोकसभ ओकर उपयोग करै आओर खूब बढ़िआँ सीखै, ओकरा प्रसार करै, से चीज। तऽ ताहिमे हिन्दुस्तानी सङ्गीत जखन अहाँ कहबै तऽ आइ भारतमे पूछल जेतै, मानि लिअ कि हिन्दुस्तानी सङ्गीतके भारतमे कोन कोन गढ़ छै हिन्दुस्तानी सङ्गीतके। हँ, नमस्कार कैलाश जी, हम समयपर शुरू कऽ देलहुँ हेँ। धीरे धीरे कऽ के हम टॉपिक पर आयब, ताबत तक हम किछु एम्हर भूमिका बना रहल छी। हिन्दुस्तानी सङ्गीतके गढ़ जखन कहै छै भारतमे तऽ कहै छै जे काशी भेल एकटा गढ़, तहिना एकटा गढ़ भेल अहाँके धारवाड़ छै दक्षिणमे, ओ गढ़ गढ़ भेल एकटा। आओर लखनऊके कहै छै जे सङ्गीतके गढ़ छै। दिल्ली छलै हँ कोनो जमानामे गढ़। तऽ ओहिमे दरभंगाके चर्चा या मिथिलाके चर्चा सङ्गीतके गढ़मे राष्ट्रीय स्तर पर कतेक लोक करै छथि, किएक तऽ एकर चर्चा नहि होइ छै। आ हिन्दुस्तानी सङ्गीत हमसभ अपन विद्यापतिके तऽ गप करै छियनि, लेकिन ई नहि कहै छियै जे हमरा एहिठाम एकसँ एक हिन्दुस्तानी सङ्गीतके ध्रुपदके आओर ख्यालके हमरा सब एहिठाम छला है, या वादनके, नृत्यके, एकर सबके हमरा सब एहिठाम छला है। ओ जाबत तक नहि करबै ताबत तक अहाँके राष्ट्रीय इमेज, नेशनल इमेज बनबै लए या इंटरनेशनल इमेज बनबै लए समस्या हेतै। किएकि कहतै जे ई तऽ मिथिलाके गप करै छै तऽ ओ मिथिले मिथिलेटामे चलै छै ओ चीज, ओकर दिल्लीमे नहि कोइ ओकर प्रयोग करतै। लेकिन जखन अहाँ हिन्दुस्तानी सङ्गीतके गप करबै जे ओ मिथिलामे आयल छलै हे, आ मिथिला ओतऽ जड़ि छै, हिन्दुस्तानी सङ्गीतके जड़ि मिथिला छै, तऽ एके बेर पूरा जे फोकस अखन काशी या धारवाड़ या लखनऊ पर छै ओ शिफ्ट भऽ जेतै दरभंगा दिस, कि दरभंगेमे बहुत मिथिलामे सङ्गीतके जड़ि छलै हे या सङ्गीतके बहुत पैघ गढ़ मिथिला छलै हे। तऽ ओ जखन अहाँ ओहि तरहक नैरेटिव जखन हमसभ बिल्ड करबै तखन अहाँके नेशनल या इंटरनेशनल लोक ओकरा बुझतै जे राष्ट्रीय वा अथवा अन्तर्राष्ट्रीय स्तर पर हमसभ छियै, मात्र मिथिलेटामे नहि छियै। तऽ से चीज पर हम किछु चर्चा करब जे हिन्दुस्तानी सङ्गीतमे मिथिला केना पूरा भारतके एकटा जड़ि छै या जड़ि छलै, आओर अखनो बहुत किछु ओहिमे छै। तऽ हमर जे विषय अछि हिन्दुस्तानी सङ्गीत आ मिथिला जड़िसँ छीप तक। हँ, नमस्कार। आब बहुत लोक देखा रहल छथि। हिन्दुस्तानी सङ्गीतमे जे कहै छै पहिल ग्रन्थ छलै हे तऽ ओ भरत मुनिके नाट्यशास्त्र या नारदके कहल जाइ छनि जे ओहिसँ एलै सङ्गीत। मुदा ओ सबके ओकर सबके डॉक्यूमेंटेशन कि कतऽ छला है, कहिया छला है, भरत मुनि कोन स्थान पर लिखलखिन, ओकर सबके डॉक्यूमेंटेशन बहुत तरहक विवाद होइ छै। सब कहै छै, कोइ दक्षिणमे कहै छै छला है, कोइ देवनगिरी दिस लऽ जाइ छनि, कोइ कतहु। तऽ ओहि ओहिमे हम नहि जायब। जे पहिल डॉक्यूमेंटेड छै सङ्गीतक पोथी, जे पहिल डॉक्यूमेंटेड छै जकर पाण्डुलिपि राखल छै, ओ डॉक्यूमेंटेड वलामे भरत भाष्य, जे भरत मुनिके नाट्यशास्त्रके जे भाष्य छलै हे, ओ पहिल बेर जे लिखल गेलै भारतमे ओ मिथिलामे लिखल गेलै। ई चीजके हमरा सबके बहुत बेसी कहबाक अइ कि सङ्गीतके पहिल ग्रन्थ जे लिखल गेलैए, जकर पाण्डुलिपि उपलब्ध छै या जकर हमसब हमरा सबके बुझल अछि जे के लिखलखिन हेँ, कोन स्थानपर लिखलखिन हेँ, ओ भारत के मिथिला क्षेत्रमे नान्यदेव जे राजा छलाह हे कर्णाट वंशके, ओ लिखलखिन भरत भाष्य, जकरा सरस्वती हृदयालंकार कहै छै, जे नारद मुनि लिखने छलखिन हेँ, ओकरे नाम छै भरत भाष्य वा सरस्वती हृदयालंकार जे छै। ओकर कॉपी अहाँके पूनामे राखल छै भण्डारकर इंस्टीट्यूटमे। आओर भण्डारकर इन्स्टिट्यूटमे राखल छै। तऽ ओ एकटा डॉक्यूमेंट छै जे भारतके पहिल सङ्गीत ग्रन्थ। ई गप अहाँ सबके हम कहि रहल छी आओर ओकरा अहूँ सब जे छै से आगू पसारियौ जे भारतके पहिल सङ्गीत ग्रन्थ जेकर स्थान, लेखक सबटा बुझल अछि आओर जेकर बहुत विस्तृत प्रयोग भऽ रहल छै सङ्गीत शिक्षामे, भरत भाष्य, ओ मिथिलाके राजा नान्यदेव लिखलखिन, 11हम सदीमे लिखलखिन आओर ओतहिसँ सङ्गीत शुरू भेलै। ई नैरेटिव जखन अबै छै जे मिथिलामे भरत भाष्य लिखल गेलै तऽ ओकर सङ्गे पूरा सङ्गीत इतिहास बदलि जाइ छै। किया तऽ ई जे छलाह है अहाँके राजा नान्यदेव, ओ छलाह है कर्णाट वंशके, दक्षिणके राजा छलाह है। तऽ कर्णाट वंशसँ ओ अयला मिथिला, ओतऽसँ बहुत मतलब सांस्कृतिक सम्पत्ति लेने अयला दक्षिणसँ उत्तर अपना सङ्गे। तऽ ओ मतलब सोचियौ जे जे सङ्गीतके ओतऽसँ अनलनि ओ कर्नाटक सङ्गीतके, ओकरा ओ मिथिलामे अनलनि हेँ। तऽ दक्षिणके सङ्गीत उत्तर जे एलै 11हम सदीमे, ओहि समयमे मुसलमान शासक सब नहि आयल छलाह हे बहुत, तऽ तखन सङ्गीत दक्षिणसँ उत्तर आबि गेल छलै हेँ। ई गपके फेरसँ एक बेर नोट करियौ, हिन्दुस्तानी सङ्गीतके आइ दू फाँकमे बाँटल गेलै हेँ। एकटा तऽ भेलै, एकटा तऽ कहै छै जे हिन्दुस्तानी सङ्गीत उत्तर उत्तर भारतके जे छै, दोसर कहै छै कर्नाटिक सङ्गीत जे दक्षिण भारतके छै। आओर ई दुनूके दू फाँकमे बाँटि देल गेलैए जे हमर भारतमे दू तरहक सङ्गीत अछि। यदि अहाँ ई नैरेटिवके मिथिलासँ जोड़िके कहबै तखन अहाँ देखबै जे दुनू सङ्गीत एके छलै हेँ। कर्नाटिक सङ्गीत जे छलै हेँ सएह हिन्दुस्तानियो सङ्गीत छलै हेँ, ओकरे ओही राग सबके हमहूँ सब प्रयोग केलिए हेँ। आब एहिमे के पहिने अनलक, के कतऽसँ केलनि से तकर गप नहि हुए, मुदा दुनू दिस खूब बढ़िआँ। कर्णाट वंशके राजा नान्यदेव जखन दक्षिणसँ लऽ के अयला है भारत, तऽ ओ सभटा सङ्ग जे राग सब उठा कऽ अनलनि हेँ या ओकर जे डिस्क्रिप्शन देलनि हेँ या भरत मुनि परके जे एनालिसिस केलखिन हेँ, ओ दुनूके मिला कऽ केलखिन हेँ। राग कार्नाट वर्णित छै बादोमे, वर्णरत्नाकरमे सेहो वर्णित छै, राग कर्णाट सेहो छलै हे ओहि समयमे। तऽ ई जखने अहाँ कहबै तऽ दोसर नैरेटिव जे छै जे कहै छै जे पर्सियन इन्फ्लुएंससँ, फारसी इन्फ्लुएंससँ हमरा सब एहिठाम हिन्दुस्तानी सङ्गीत एलै हे, ओ फारसी जरूर इन्फ्लुएंस छै, फारसी प्रभाव छै। जखन अहाँके मुसलमान शासक सब अयला तऽ ओ ओहिमे रुचि एलै आओर बहुत बादमे जे ख्याल एलै हे, ख्याल जकरा कहै छै ख्याल गायकी, तऽ ओ बहुत बादमे सदारङ्ग गदारङ्ग सबके समयमे अहाँके ख्याल गायकी एलै हे, ओहिसँ पहिने ध्रुपद गायल जाइ छलै हे। तऽ ई सब चीज जे छै से ग्रेजुअल प्रोग्रेस छै, लेकिन 11हम सदीमे सङ्गीतके दक्षिणसँ उत्तर अनैवला राजा नान्यदेव मिथिलामे छलाह हे। ई चीजके ई एकटा नैरेटिवके अहाँ शुरू करियौ, पहिल गप। दोसर गप ई एहिसँ की सिद्ध होइ छै जे दक्षिण भारत आओर उत्तर भारतमे कोनो सङ्गीतक अन्तर नहि छै, कर्नाटिक सङ्गीत आओर हिन्दुस्तानी सङ्गीतके विभाजन नहि हुए, आओर ई विभाजन नहि हेतै जखन अहाँ मिथिलाके केन्द्रमे अनबै तखन। तऽ मिथिलाके जखन अहाँ केन्द्रमे अनबै तखन तखन एहिमे देखियौ, आब हम एतबे टा नहि कहि रहल छी जे राजा नान्यदेव अयला कर्णाट वंशसँ, कर्णा दक्षिणसँ उत्तर अयला ताहि दुआरे भऽ गेलै सब किछु, आओरो बहुत चीज छै। जेना अहाँके एकटा छै कॉन्सेप्टके तराना कहै छियै सङ्गीतमे, तराना गाओल जाइ छै जे देखबै अहाँ तुम तना ना ना, तऽ ओ जे तराना जे गबै छथिन तऽ ओ तरानाके एकटा कथा छै जे देवगिरी जगह छै देवगिरी, ओतऽ छलाह है नायक गोपाल दास, तऽ हुनका लग लऽ गेलखिन अलाउद्दीन खिलजी अमीर खुसरोके सङ्गे कि हुनकासँ अहाँ सीखू सङ्गीत। तऽ अमीर खुसरो सुनलखिन आओर दिल्ली जखन एलखिन तऽ बिसरि गेलखिन, ओकर बन्दिश सब बिसरि गेलखिन। आ बन्दिश बिसरि गेलखिन तकर बाद हुनका नहि फुरेलनि तऽ ओ गाबऽ लगलखिन तानन तनन, मने गीतके बदलामे खाली ताना देरेना कहऽ लगलखिन। एहिसँ जनम लै तराना। ई अहाँके सङ्गीतके एकटा कहि सकै छी किंवदंती चलि आबि रहल छै, ठीक छै, मने ई एहि तरहक किंवदंतीसँ सङ्गीत जनम लै जे अलाउद्दीन खिलजी खुसरोके लऽ के गेलखिन आओर खुसरोके याद नहि भेलनि आओर खुसरो भऽ गेलखिन तरानाके प्रवर्तक। ठीक छै, ई एकटा अहाँ किंवदंती राखि सकै छी, लेकिन एक्चुअल जे साइंटिफिक वैज्ञानिक रूपसँ यदि देखबै जे की भेल हेतै असलमे, तऽ ओ अहाँके इएह भेल हेतै जे दक्षिणमे होइ छै तिल्लना, कर्नाटिक सङ्गीतमे तिल्लना होइ छै। अहाँ कर्नाटिक सङ्गीत कखनो यदि सुनैत हेबै तऽ ओहिमे सुनबै, ओहूमे होइ छै तुम ता ना तेना कऽ के गबै छै। तऽ ओ तिल्लना हेतै जकरा उत्तरमे जे ओकरा फारसी सब कहऽ लगलै तऽ तराना तराना कहऽ लगलै। ई बेसी चांस अहाँके हेतै रादर देन कि कोइ गीत बिसरि गेलखिन। अमीर खुसरो एते टैलेंटेड आदमी, ओ गीत बिसरि गेलखिन, ओ ताना नाना करऽ लगलखिन, ताहिसँ तराना जन्म लऽ लेलकै, से नहि हेतै। उस्ताद अमीर खान सेहो कहै छथिन जे तराना एना एहि तरहक चीज नहि छै जे बकलेल सब गाबि रहल छै या ओकरा नहि बुझै छै की मतलब छै। तरानाके अर्थ छै आओर तरानाके ओकर पाछू थ्योरी छै, आओर ओ कर्नाटिक सङ्गीतमे जे तिल्लना छै ताहिसँ एलै हे तराना। से हम ओहि तरहक नैरेटिव कहऽ चाहै छी, आओर ओ कहलासँ सीधा सिद्ध भऽ जेतै जे ओ मिथिलाक केन्द्रमे राखिके सम्भव छै, नान्यदेव से सम्भव छै। नान्यदेव जखन दक्षिणसँ उत्तर अनलखिन सङ्गीतके, तखने टा ई सम्भव भेलै जे बहुत चीज सङ्गीतके आइ जे हमसभ देख रहल छियै ओ भेलै हँ। तऽ हम ई नहि कहि रहल छी जे मिथिलेमे सभकिछु छै, लेकिन ईसभ एहि तरहसँ सङ्गीतके इतिहासके यदि लिखल जेतै तऽ गप पूरा बदलि जेतै, कियाकि अहाँके आओर बहुत चीज भेलै हँ। 11हम सदीके हम गप कहलहुँ, 11हम सदी मने 1000 ईस्वीके गप छै, जहिया मिथिलामे की हेतै, कतऽ हेतै, कई तरहक संस्कृति हेतै, तहियाके गप नहि। ओहि समयमे अहाँके आओरो लोकसभ छलाह, सारङ्ग देव सब छलाह, तऽ ओहि समयके सङ्गीतके बहुत स्टार्टके गप छै। तकर बाद हमसभ अबै छियै 12हम सदीपर। 12हम सदीपर मे छलाह है गीत गोविन्द लिखलनि जयदेव। ओहि समयमे बंगालमे सेन सेन डायनेस्टी छलै हे, तऽ सेन वंश छलै हे, लक्ष्मण सेन सब छलखिन हेँ ताहि समयमे से। तऽ ओहि समयमे एकटा ग्रन्थ छै अहाँके, ओकर नाम छै शेख शेख सुबोधय, शेख सुबोधय कऽ के एकटा ग्रन्थ छै ओहि समयके 12हम सदीमे। ताहिमे एकटा खिस्सा छै जे सेन वंशके राजा लक्ष्मण सेन लग एकटा एलखिन बुधन मिश्र। बुधन मिश्र कोइ एलखिन आओर ओ हुनका कहलखिन जे मने बहुत पैघ गायक छलखिन या शास्त्री छलखिन गायकीके। तऽ बुधन मिश्र जखन आबिके ओतऽ गाबऽ लगलखिन या शास्त्र करऽ लगलखिन तऽ हुनका बहुत पैघ एकटा भेटलनि पुरस्कारके घोषणा भेलै। तऽ ई जखन सुनलखिन अहाँके जयदेवके कनिया पद्मावती, पद्मावती जखन सुनलखिन, ओ गंगा नहा कऽ आबि रहल छलखिन हेँ, आ ओ सुनलखिन तऽ ओ कहलखिन जे नहि, अहाँ ई जितता बुधन मिश्र। ई बहुत किछु अहाँके मण्डन मिश्रसँ मिलैत, मण्डन मिश्र शंकराचार्यसँ मिलैत कथा बुझायत जे बुधन मिश्रके फेर चैलेंज केलखिन पद्मावती कि अहाँ हमरासँ जीत कऽ देखाउ। आओर तकर बाद बुधन मिश्र कहलखिन जे नहि, हम महिलासँ नहि करब शास्त्रार्थ, महिलासँ हम सङ्गीतमे नहि शास्त्रार्थ करब। तऽ तखन ओ कहलखिन ठीक छै, तखन अहाँ जयदेवके बजबियौ। तऽ गीत गोविन्दके रचयिता जयदेवके बुधन मिश्र सङ्गे शास्त्रार्थ भेलनि। ओहिमे जे गजेन्द्र बाबूके किताब छै या जे बिहारके लोकसभ जे इतिहासकार सब छथि ओ कहै छथिन जे ओहिमे बुधन मिश्र जीत गेला, आओर जे शेख सुहोदय छै ताहिमे लिखल छै जे जयदेव जीत गेला। जे जितला मने ओहिमे भेलै कि तऽ अहाँके जे गाबऽ लगलखिन तऽ गाछ सबमे फूल, बसन्त गेलखिन तऽ गाछ सबमे पत्ता आबि गेलै, से सब कहै छै। जतऽ मने एहिमे ई नहि छै हमरा कि के जितला, बुधन मिश्र जितला कि जयदेव जितला, लेकिन बुधन मिश्र एकटा छलाह है आओर ओकरा प्रूफ कयल गेलै है पहिने कि उड़ीसाके छलाह है, से नहि, ओहिमे छै बहुत किछु तथ्य कि ओ मिथिलाके छलाह है बुधन मिश्र। तऽ 12हम सदीमे सेहो हमरा सब एहिठाम जयदेवके टक्करिके एकटा छलाह है सङ्गीतकार जिनकर चर्चा, सङ्गीत शास्त्री जिनकर चर्चा हुए। तऽ एहिमे आब अहाँ देखियौ मिथिलामे की भऽ रहल छै। मिथिलामे जेना हमही आइ बाजि रहल छी तऽ हमरा तऽ सङ्गीत, हमरा तऽ सङ्गीतके गाबऽ बजाबऽ नहि अबैए, हमरा तऽ किछु ने जीरो छी, हमरा गीत गाबऽ नहि अबैए, बजाबऽ नहि अबैए, लेकिन हम सङ्गीतके लिखैत पढ़ैत रहै छियै, किताबो लिखलहुँ सङ्गीतपर किछु ओहिना खिस्सा सबके। तऽ ओ हमर, हम भेलहुँ अहाँके सङ्गीतके, सङ्गीतमे रुचिवला या पढ़ै लिखैवला। ओहिसँ पहिने मने तऽ आइसँ बुझू जे 3000 साल पहिनेके गप कहि रहल छी, 1000 साल पहिनेके गप कहि रहल छी। तहिया मिथिलामे टिप्पणीकार सब छलाह है, गबै बजैके नहि गप छै एतऽ। नान्यदेव जे छथिन ओ शास्त्र निर्माण केलखिन, भरत भाष्य निर्माण केलखिन, जाहिपर आइ अहाँके सङ्गीत ओहिपर बिल्ड भेलै हँ। तहिना बुधन मिश्रके चर्चा होइ छनि, ओहो शास्त्रके निर्माण केलखिन हेँ। तऽ मिथिलामे शास्त्री सब छलाह हे, सङ्गीतके अध्येता सब छलाह हे। हम जखन एखन आधुनिक समयपर आयब तखनो कहब जे सङ्गीतके अध्येता मिथिलामे हरदम रहला हे, जे सङ्गीतके शास्त्रबद्ध करैत रहला हे। आओर अखन तक मने हम अपन नाम नहि कहि रहल छी हम, लेकिन आन बहुत एहन छथि जे सङ्गीतके शास्त्रबद्ध करैत आबि रहल छथि। तऽ ओकर बहुत पैघ इम्पोर्टेंस छै कि म्यूजिकके जते थ्योरीके निर्माण भेलै, जाहिपर सङ्गीतके स्तम्भ छै आइ, ओ मिथिलामे भेलै। एकरा कहल जाय गाओल बजाओल आनठाम गेलै, लेकिन शास्त्र जे भेलै निर्माण ओ मिथिलामे भेलै। ओकर हम आओर आगू आब गप कऽ रहल छी। 12हम सदी हम कहलहुँ जे छलखिन हेँ अहाँके जयदेवके सङ्गे बुधन मिश्र। तकर बाद आब आउ अहाँ 13हम सदीमे। 13हम सदी भेलै 1200सँ लऽ कऽ 1300 ईस्वी तक। ओहि समयमे राजा हरि सिंह देव छलखिन हेँ आओर हुनका अपने सङ्गीतके बड्ड ज्ञानी मानल जाइ छलनि हेँ राजा हरि सिंह देवके। तऽ हुनकर समयमे ज्योतिश्वर ठाकुरके छनि, जिनकर कहै छनि जे मैथिलीके पहिल किताब मैथिली भाषामे जे लिखेलखिन तऽ वर्ण रत्नाकरके चर्चा होइ छै 13हम सदीमे। तऽ वर्ण रत्नाकरमे बहुत तरहक कल्लोल सब छै, बहुत तरहक वर्णन सब छै ओहिमे, नगर वर्णन, वैश्या वर्णन, ओहि समयके जे संस्कृति वर्णन बहुत तरहक ओहिमे छै। तऽ वर्ण रत्नाकरके, वर्ण रत्नाकरके यदि अहाँ पाण्डुलिपि केओ देखने छियै तऽ ओ नहि बुझाइ छै। आब तऽ ऑनलाइन सेहो एवेलेबल छै। ओहिमे अहाँके अजुका भाषासँ, अजुका जे हमसभ मैथिली बजै छियै ओहिसँ कने लागत जे पुरान तरहक भाषा छै। आओर ओकर ओकर मीमांसा सेहो भेलै हेँ। वर्ण रत्नाकर मीमांसा बहुत लोक कयलनि हेँ। सुनीति चटर्जी जे बंगालमे छलाह हे तिनकासँ लऽ के फेर आनन्द मिश्र कयलनि वर्ण रत्नाकर मीमांसा। ओकर बादो अखन तक भऽ रहल छै। आओर ओहिमे जे छै से बहुत तरहक वर्णन छै, खास कऽ के मूर्छना सबके वर्णन छै। मूर्छना होइ छै एकटा अहाँके सङ्गीतमे, जे सङ्गीतसँ जुड़ल छी ओ बुझैत हेथिन जे ई सब अहाँके बादके छै। अहाँके मूर्छना सबके लिखनाइ तऽ ओहिमे ओकर वर्णन छै। आनो बहुत किछु छै अहाँके। तऽ कियाकि पहिने जे पहिलका भरतनाट्य शास्त्र छलैए तऽ ओहिमे 22टा श्रुति कहै छलै हे, जे 22टा श्रुति गेनाइ बजनाइ बहुत कठिन छै। ओकरा अहाँ हारमोनियमपर बजाइयो नहि सकै छी, लेकिन छलै हे 22टा, 22 तरहक स्वरके हल्का हल्का फ्रिक्वेन्सी वेरिएशन कहि सकै छी जे ओहि तरहक छलै हे। ताहिसँ आगू बढ़ाके वर्ण रत्नाकरमे ओकर चर्चा केलखिन हेँ 13हम सदीमे। तऽ हम कहलहुँ भरत भाष्य रचल गेल एहिठाम, जे पहिल किताब छलै हे सङ्गीतके, जकर कि डॉक्यूमेंटेड राइटर आओर प्लेस छै। तकर बाद वर्ण रत्नाकर सेहो एते लिखल गेल। आइयो जे सङ्गीतके इतिहास जे केओ लिखै छथि ई दूटा किताबके रखै छथिन सबसँ ऊपरमे कि बहुत पहिने जे लिखल गेलै। तकर बाद होइ छै सङ्गीत रत्नाकर सब छनि, सारंगदेव सबके किताब सब छनि। मुदा हम कहै छी जे मिथिलामे एहन चीज सब रचल गेलै जाहिसँ अहाँके सङ्गीतके सङ्गीतके एकटा संरचना स्थापित होइत चलि गेलै। ओ हमरा सबके जोर दऽ दऽ के कहबाक अछि। तकर बाद मुसलमान जखन अहाँके गयासुद्दीन तुगलक एलखिन तऽ भागऽ पड़ि गेलनि, ओहि समयमे नेपाल जाय पड़लनि। तऽ ओकर बादसँ जे छै से किछु डॉक्यूमेंटेशन मिसिंग छै। 13वीं सदी यानि कि 1200 से 1300 के बीचमे, तकर बादके अहाँके संस्कृति मिसिंग छै। 200 सालके फेर नहि भेटै छै। 16हम सदी यानि जखन अहाँके तानसेन छलाह हे, सब अकबरके जमानाके गप करियौ, मिथिलाके ओहि समयमे की स्थिति रहै। तऽ अकबरके जमानाके जखन हम गप करै छियै 16हम सदीके, तऽ ओहि समयमे देखियौ हिस्ट्रीके जखन डॉक्यूमेंटेशन नहि करै छै तऽ की गड़बड़ होइ छै। आइ जे अहाँ ओकरा हमसब छोड़ि देने छियै तऽ ओहिसँ की गड़बड़ होइ छै। ओहि समयमे एकटा शुभङ्कर छलखिन हेँ, राजा शुभङ्कर, राजा शुभङ्कर ठाकुर। ई एकटा हमसब मानै छियै, हम मानि लिअ मिथिलाके छी तैँ सेहो मानै छी, आन बहुत लोक मानै छथि। जे गजेन्द्र बाबू जे सङ्गीतके अध्येता छलाह, म्यूजिकोलॉजिस्ट बिहारके भेलाह, ओहो मानै छथिन जे राजा शुभङ्कर ठाकुर आओर कतहुके नहि छलाह हे, ओ मिथिलाके राजा छलाह हे। आओर जखन अहाँ आब तकै लए जेबै, अहाँ तकियौ राजा शुभङ्कर ठाकुर पर रिसर्च तकियौ अहाँ जाके, ओहिमे भेटत कि राजा शुभङ्कर ठाकुर छलाह हे आसामके, राजा शुभंकर ठाकुर छलाह हे बंगालके। सुनीति कुमार चटर्जी हुनकर पूरा कुलवृक्ष छानिके ई प्रूफ कऽ देने छथिन जे ओ बंगालके छलखिन हेँ, कूच बिहार दिसके। तऽ ई अहाँके आओर कहि देलखिन जे मिथिलाके क्लेम गलत छै। ठीक छै, आब भऽ गेलै। जखन अहाँके एकर जे अध्येता सब छै से जेना जेना रिसर्च जे रिसर्च करथिन, जे छपथिन, ताहि पर हेतै ने। तऽ आब भऽ गेलै, आब ओकरा बंगाल आसामके मानल जाइ छनि शुभंकर ठाकुरके। मुदा ओ जे लिखलखिन ओ पाण्डुलिपि कतऽ छै? तखन बंगालमे जे लिखलखिन तऽ ओ पाण्डुलिपि कतऽ गेलै? तऽ ओ पाण्डुलिपि आइ अहाँके भाग्यसँ कहू जे राजा शुभंकर ठाकुरके लिखल पाण्डुलिपि आइ सुरक्षित छै। आब कतऽ छै से नहि कहब हम, मुदा अहाँ चाही तऽ फेसबुक पर सर्च करियौ हस्त मुक्तावली नामसँ, हुनकर पाण्डुलिपि कतऽ छै आ किनका लग छनि, मिथिलामे छै राखल। तऽ हस्त मुक्तावली आइ सुरक्षित अछि मिथिलामे, शुभंकर ठाकुरके लिखल, जे 500 साल पुरान हमर सबके ग्रन्थ छलै। आब ओ की छियै? तहिना हुनकर एकटा आओर किताब छनि संगीत दामोदर, ओहो अहाँके इंटरनेट पर तकियौ, अहाँके पूरा ऑनलाइन भेट जायत ओ संगीत दामोदर। आ संगीत दामोदरमे सभटा रागके चर्चा छै। मने हम गप कऽ रहल छी तानसेन समयके, ओहिमे सभटा रागक चर्चा छै। ओ किताब मानल जाइ छै बहुत बढ़िआँ, ओ अहाँके एकटा ग्रन्थ मानल जाइ छै। तऽ संगीत दामोदर सेहो शुभंकर रचलखिन आ हस्तमुक्तावली सेहो शुभंकर रचलखिन। आइ जे अहाँके नृत्यमे एना कऽ के जे बहुत तरहक मुद्रा सब होइ छै, जे तीनू तर्जनीके रोकि लिअ एना, ई वला मुद्रा होइ छै, ई सभटा मुद्रा ओहिमे वर्णित छै। ओहिसँ एलै हँ नृत्यमे, कथक नृत्यमे ओहिसँ एलै हँ। तऽ ओहि हस्तमुक्तावलीके मुद्रा सब देख के आइ हम बिरजू महाराज पर एकटा रिसर्च पढ़लियनि, बिरजू लय कऽ के किताब एलै हँ, तऽ ताहिमे लिखल छै जे कतहु ठीकसँ डॉक्यूमेंटेड नहि छै जे हाथके मुद्रा केना होइ छै कि केना। तऽ ई सभटा मुद्रा अहाँके शुभंकरके समयमे हस्तमुक्तावलीमे वर्णित छै। आ हमरा जखन ओ पोथीके भेटल कि छनि मिथिलामे राखल छनि, तऽ ओ पढ़ल नहि भेल, किएकि ओ नागरी लिपिमे छै आ की लिखल छै से नहि बुझल अछि हमरा। तऽ ओकरा लेकिन ओकरा केओ जे छै से अहाँके लऽ के बढ़िआँसँ संरक्षित कऽ के यदि करथि, हमहूँ मदति करबनि, मुदा जे भाषाके जानकार सब छथि से सब करथि, तऽ ई प्रूफ करथि जे शुभंकर जे छलखिन हँ से मिथिलामे छलखिन हँ, पाण्डुलिपि राखल अइ। एकटा दोसर पाण्डुलिपि अहाँके नेपालमे सेहो राखल छै, तऽ ओहो मिथिलेसँ गेलैए। तऽ ई सब चीज जखन हमसब सिद्ध करबै जे नृत्यके जे पहिल किताब लिखल गेलै नाट्यशास्त्रके बाद, जाहिमे अहाँके हाथके मुद्रा आओर बहुत मुद्रा सब अहाँके वर्ण रत्नाकरमे सेहो लिखल छै, तऽ गायनके सब चीज लिखल गेलै मिथिलामे अहाँके भरत भाष्यसँ लऽ के वर्ण रत्नाकरसँ लऽ के संगीत दामोदर, तकर बाद नृत्यके कथकके अहाँके लिखल गेलै। शोभना नारायण जी जे बहुत पैघ डांसर छथि, तऽ ओ एक बेर रिसर्च करै लए एली कि कहिया अहाँके कथक कतऽसँ शुरू भेलै। कथक कहै छै ने जे लखनऊ, आब अहाँके सएह बुझबै, कथक जे छै से नवाब सब जे लखनऊमे छलखिन हेँ ओ कथकके प्रमोट केलखिन। मुदा ओहिसँ बहुत पहिनेसँ कथक ग्राम सब अहाँके गयामे छलै हेँ आओर कथक बिहारमे कथकके उत्पत्तिके गप होइ छलै। आर शोभना नारायणके भेटैत भेटैत जाके भेटलनि कामेश्वर सिंह संस्कृत यूनिवर्सिटीमे, हुनका भेटलनि पहिल कथक लिखल, संस्कृतमे कथक लिखल जे छै से पहिल हुनका भेटलनि हेँ दरभंगाके संस्कृत यूनिवर्सिटीके एकटा पाण्डुलिपिमे। तऽ ई चीज जे छै, ई चीज डॉक्यूमेंटेड छै, हुनका भेटलनि। आओर तखन अहाँके सेहो 400 चारिम सदीमे कहलखिन जे कोनो लिखल गेल छलैए, मने चारिम सदी नहि हेतै, मानि लिअ हजारम सदी हेतै, 1516 सदी हेतै, जहिया हेतै। मुदा कथकके सेहो ओरिजिन जे प्रूफ कऽ देतै जे ओकर जे पहिल लिखल शब्द जे छै से मिथिलामे भेटलैए, तऽ ओ अहाँके कते पैघ चीज भऽ जेतै। अहाँ प्रूफ कऽ देबै जे सङ्गीतके जे गढ़ छलैए ओ ने काशी छलैए ने धारवाड़ छलैए, ओ अहाँके छलैए। मतलब हम ई नहि कहि रहल छी जे धारवाड़ या काशी नहि छलैए, बादक समयमे तऽ बहुत हुनकर योगदान छनि, लेकिन एकटा बहुत पैघ गढ़ अहाँके दरभंगा सेहो छलैए, मिथिला सेहो छलैए आओर सभ विधामे छलैए। ई चीजके हमसभ कहबै तऽ लोक जखन चर्चा करतै हिन्दुस्तानी सङ्गीतके तऽ कहतै जे एक गढ़ है मिथिला, एक गढ़ है धारवाड़, ख्याल गायकी का है धारवाड़ और जो शास्त्रों का है वो मिथिला, तेना कऽ के लोक ओकरा लिखतै हिन्दुस्तानी सङ्गीतमे। तऽ से हमरे सबके कहऽ पड़त, हमही सबके बेर बेर जे छै से ई चीजके कहऽ पड़त, आओर बहुत सटली कहऽ पड़त। अहाँ जखन मिथिला मिथिला करऽ लगै छियै तऽ बहुत लोकके ई लगै छै जे चलू ई हिनकर सबके छनि अपन तैँ बजै छथि, लेकिन अहाँ जखन हिन्दुस्तानी सङ्गीतके चर्चा करैत मिथिलाके केन्द्रमे रखै छियै कि जखन अहाँ, कियाकि बनारस बनारस तऽ नहि कोइ करै छै, बनारसवला ओतऽ सब मने दरभंगोवला बनारस बनारस करै छथि जखन अहाँके सङ्गीतके गप होइ छै, तऽ तहिना आनो ठामवला सब मिथिलाके सङ्गीतके गप करै, ताहि लए जरूरी छै जे हुनका सबके जे जे छथि सङ्गीतके विद्वान सब पूरा भारतके, हुनका सबके ई सब चीजसँ हमरा सबके विदित करेबाक अछि कि हँ अहाँ सब, अहूँ सबके यदि सङ्गीतके सम्बन्धमे जानकारी चाही तऽ अहाँ हस्तमुक्तावली जे राखल छनि ओकरा अहाँ ठीकसँ ओकरा आर्काइव करू, नीकसँ राखू। छै ओना हस्तमुक्तावली एवेलेबल छै, लेकिन हम कहि रहल छी जे ओरिजिनल जे राजा शुभङ्करके लिखल छलनि ओ हमरा सब ओहिठाम राखल अछि। ओहिमे बहुत देखलियै चित्रमे तऽ ओ ओतेक बढ़िआँ अहाँके ई की कहै छै, बहुत बढ़िआँ संरक्षित नहि छै एखन, ओकरा आओर कयल जा सकै छै। तऽ ई भेलै अहाँके 16हम सदीमे तानसेनके समयमे जे अहाँके। तकर बाद आबि जाउ अहाँ 17वीं सदीमे। 17हम सदीमे राजा महिनाथ सिंह ठाकुर छलखिन हेँ, हुनकर समयमे छलखिन हेँ कवि लोचन। कवि लोचन के लिखल राग तरंगिणी, ओकरा अहाँ कहि सकै छी जे सङ्गीतके सबसँ पैघ ग्रन्थमे से एकटा जे आधुनिक कालमे छै ओ छै राग तरंग, राग तरंगिणी। राज तरंगिणी छनि जेना कलहनके कश्मीरके विषयमे, तहिना राग तरंगिणी जे छै ओकर रचयिता लोचन, लोचन झा सेहो कहै छनि हुनका लोक, मिथिलाके छलाह हे। तऽ आब कहियौ अहाँ, भरत भाष्य लिखल गेल भारतके पहिल किताब जे छै से मिथिलामे, वर्णरत्नाकर लिखल गेल मिथिलामे, संगीत दामोदर लिखल गेल मिथिलामे, हस्तमुक्तावली लिखल गेल मिथिलामे, राग तरंगिणी जाहिमे सब रागके वर्णन अहाँके कयल गेलैए कवि लोचन द्वारा, ओ मिथिलामे लिखल गेल। तऽ एते चीज जखन भेलै हे, हिन्दुस्तानी सङ्गीत जे आइ छै तकर जड़िमे जते अहाँके छै अहाँके मिथिलामे गढ़ सब छै राग तरंगिणीमे। आ तकर बाद हमसब जे बुझै छियै आइ आधुनिक समयमे, तऽ ओ पण्डित भातखण्डे जीके मानल जाइ छनि हुनकर पोथी सबके। तऽ पण्डित भातखण्डे जी अपने जे छै से सब ठाम घुमलखिन, भारत भरि घुमलखिन। बहुत बेसी समय ओ रामपुरमे नवाब छलखिन, वजीर खान नवाब छलखिन अहाँके हामिद अली खान सब ओहि समयमे वजीर खान छलखिन ओतुका बिनकार, हुनका सब लग बैसिके सबटा रागके ओ डॉक्यूमेंटेशन केलनि, बहुत मुश्किलसँ केलनि। ओ बिहार दरभंगा मिथिला नहि अयला। भातखण्डे जीके रिसर्च, भातखण्डे जीके जे थाट सिस्टम छनि या ओहिमे ओहिमे बहुत किछु जे छै से मिसिंग छै, लोक कहै छै। मने हम तऽ ओतेक पैघ नहि छी सङ्गीतके अध्येता बुझू, लेकिन हमसभ जे पढ़लियै ताहिमे छै जे अहाँके हुनका बिहार नहि अयलाके कारण या मिथिला नहि अयलाके कारण हुनका बहुत चीज जे छै से ओहिमे कमी छनि। तऽ जेनाकि ओ कहै छथिन जे मालकौश जे छै से बहुत आधुनिक राग छै, जखन कि अहाँके बेतियावला सब, बेतियामे छै ध्रुपद घराना छै, तऽ ओसब कहियासँ मालकोश गाबि रहल छथि, अपनो दरभंगोमे बहुत पहिनेसँ गाबि रहल छथि। तऽ ओकरा एहि दुआरे कियाकि अहाँ जखन राग तरंगिणी पढ़बै, राग तरंगिणी बहुत पातर अहाँके इंटरनेट पर भेट जायत किताब, कवि लोचनके राग तरंगिणी अहाँके इंटरनेट पर तकियौ ओ भेट जायत PDF मे। तऽ ओकरा संस्कृतमे छै, हमहूँ चूँकि सङ्गीतमे ओहिमे बहुत शब्द सङ्गीतके छै, हमरा संस्कृत ओतेक नीक नहि अबैए, लेकिन सङ्गीतके बहुत छै, तऽ ओहिमे अहाँके पढ़लियै तऽ ततेक रागके ओहिमे छै अहाँके चर्चा, ततेक राग रागिनीके चर्चा छै। एकटा हम अहाँके नोट केलहुँ हेँ जे हम आनो ठाम कतहु लिखलियै, भैरवी तोड़िका तद्वत गौरी कर्णाट एव च केदार इमनस्तद्वत सारंगो मेघराग कह। भैरवी, तोड़ी, राग गौरी, राग कर्णाट, राग केदार, राग यमन, राग सारंग, राग मेघ, एकरा ओ रखलखिन हेँ मुख्य रागमे। तकर बाद अहाँके आन राग सबके बहुतके चर्चा केलखिन हेँ, जाहिमे पुरिया, धनश्री आओर पूर्वाके चर्चा केलखिन हेँ, दीपकके चर्चा केलखिन हेँ, मुखारीके चर्चा केलखिन हेँ। एहिमे बहुत रागके, मारूके चर्चा केलखिन हेँ। एहिमे बहुत रागके की करै छै अहाँके अखन कहै छै जे जेना मारू बिहाग छै, तऽ मारू बिहाग कहै छथिन जे बहुत बादमे उस्ताद अलादिया खान ओकर निर्माण केलखिन। मुदा 16हम सदीके किताबमे यदि माघ अहाँके राग तरंगिणीमे यदि भेट जाइ छै मारू बिहाग सेहो, तखन अहाँके कहि सकै छी जे ईसभ छलै हँ पहिनेसँ। अलादिया खान ओकरा कने मिश्र कऽ के ओकरा बनेलखिन। तऽ अलादिया खानके जते राग बिहारी हुनकर गाउल, हुनकरे सीखल छनि, से बिहारेसँ सीखल छनि राग बिहारी। हुनकर नाना छलखिन हँ एहिठाम, हुनकर नाम छलनि हँ अचले खान या किछु, तऽ तिनकासँ ओ राग बिहारी सिखलखिन। राग बिहारी आइ खाली हुनके जतेक अहाँके किशोरी अमोनकर छथिन या हुनकर जतेक मल्लिकार्जुन मंसूर छथिन, ईसभ सभटा हुनकर जे घरानाके लोकसभ छथिन से गबै छथिन। तऽ ओसभ बिहारसँ नेपालमे बड्ड दिन छलाह अलादिया खान, मिथिला दिस सब ओ बहुत समय छलाह, तऽ ईसभ लऽ गेल हेता ओ एहिठामसँ। आ आब चलि गेलै, आब कहै छै जे ओ आन ठामक राग छै राग बिहारी, बिहारियो सबके नहि बुझल हेतै। तऽ से चीज जे छै से तहिना हमरा सबके राग तरंगिणीमे आइ जे वन्दे मातरम गीत ओंकारनाथ ठाकुर यदि गबै छथिन, गेलखिन ओतऽ, तऽ राग देशमे ओकरा बनायल गेलैए। ओ राग देशके जे छै कहै छै जे स्रोत छै मिथिला। राग देश अहाँके मिथिलामे बनल राग छी। पहिने देशी एकटा रागके चर्चा केने छथिन राग तरंगिणीमे, तकर बाद अहाँके राग देश एतऽ निर्माण भेलै। आब ई कते पैघ गप भऽ जेतै कि वन्दे मातरम जे गबै छियै, राग देश जे छै से मिथिलामे ओकर सृजन भेलै। तऽ तखन अहाँके सब कहतै एके बेर पूरा जे छै से अहाँके सङ्गीतके इतिहाससँ सब जोड़ऽ चाहतै मिथिलाके। तखन लोक तकैत तकैत औतै कि मिथिलामे की छलै। अच्छा ठीक छै, इहो एतै छलैए। तऽ तखन अहाँके बनारस जे जाइए लोकके, धारवाड़ जे जाइए, तकर बदलामे मिथिला पहुँचत आओर एतुका लोकसभके एतुका ट्रेस करतै। आ से भेलैए जखन अहाँके एकटा पीटर पानके कऽ के छथि, अहाँके पीटर पानके छथि, यूरोपियन छथि, तऽ हुनका ध्रुपदके सीखैके भेलनि एक बेर। तऽ ओ ध्रुपद सीखै लए एला तऽ पहिने डागुर डागुर घराना लग गेला। तऽ डागुर घराना लग गेला तऽ हुनका ओते सेटिस्फैक्शन नहि भेलनि, या बुझू ओहि समयमे ओ कुम्भमे सेहो आयल छलाह, तऽ ओतऽ हुनका पता लगलनि जे विदुर मलिक जी सब छथिन दरभंगाके अमता घरानाके। तऽ ओ हुनका सबके जखन पता लगलनि कि दरभंगाके छथिन अहाँके आयल, तखन कहलखिन जे असली ध्रुपद तऽ हैया एतऽ अछि, दरभंगामे अछि। तकर बाद ओ तकैत तकैत गेला दरभंगा तक, आ हुनकर एकटा किताब छनि सिंगर्स डाई ट्वाइस। तऽ ओ पुस्तकके जखन अहाँके लोकके पता लगै छै जे किछु छै मिथिलामे, सङ्गीतके गढ़ छै आ हिन्दुस्तानी सङ्गीतके गढ़ छै, तखन ओ तकै लए आओत, दक्षिणोके लोक तकै लए आओत कि के छलै नान्यदेव जे हमरा एहिठामसँ गेला आओर एतऽ सङ्गीतके दक्षिणसँ लऽ के उत्तरमे एलखिन। तऽ तेना कऽ के जखन अहाँ करबै ओकरा चर्चा, तखन अहाँके लोक मिथिलेके नहि कहत, अहाँके भारत, पूरा भारतके केन्द्र मिथिलाके मानऽ लगतै बहुत चीजमे। आओर ओहिसँ हमरा सबके की हैत, गौरवशाली इतिहास पर बहुत बेसी छाती तानिके की हैत। लेकिन मुदा आइ जे हम चाहै छियै जे ओतऽ दरभंगामे हॉलमे एकटा फंक्शन ऑर्गेनाइज होइ जाहिमे बहुत पैघ पैघ गायक सब होइते छै अबैत, ताहि लए जरूरी छै जे पुरना इतिहाससँ अहाँ जोड़िके जाबत तक नहि करबै ओकरा संस्कृतिके, ताबत तक अहाँके लोक ओतऽ फंडिंग नहि देत, कि सरकार ओहिपर इन्वेस्ट नहि करतै की छियै मिथिला। जखन अहाँ कहबै जे नहि नहि सब चीज मिथिलेसँ अहाँके भेल छै, तखन अहाँके जे भऽ रहल छै आन ठाम सब जे सवाई गन्धर्व महोत्सव होइ छै या ई होइ छै, तऽ ताहि दुआरे होइ छै किएकि सरकार या हुनको सबके नजरिमे छनि। तऽ मिथिलाके ई सब जे एहि तरहक से जखन हमसब जोड़िके कहबै तखन अहाँके लोक ध्यान देतै। तकर बाद अहाँके अभियो हमसब छलियै हँ अहाँके 17हम सदीमे राग तरंगिणीके कहलहुँ हम, लोचन कवि लोचन रचित जी राग देशके हमर पिता विश्वनाथ विश्वनाथ मिश्र राग तिरहुत कहै छलखिन हेँ। हँ, पंडित विश्वनाथ मिश्र गवैया जी लालगंज वाला, तो हँ हुनका बहुत बेसी ज्ञान हेतनि ओहि समयमे। बहुत गहीर अध्ययन अछि अहाँके जी, धन्यवाद। गहीर नहि, मने ईसब ईसब भेटै छै अहाँके, सब ठाम लिखल छै। तकर बाद हम अबै छी 18हम सदी पर। 18हम सदी आबि गेलहुँ, 1700 से लऽ के 1800 ईस्वी तक। ओहि समयमे जे छलै औरंगजेबके बादसँ, मुगल बादशाह औरंगजेबके बादसँ बहुत सङ्गीतकार सब एम्हर ओम्हर पसरि गेला, किएकि ओकर बाद हुनका प्रश्रय नहि देल गेलनि बहुत बेसी, तऽ ओ कहै छै जे तऽ ओसभ दोसर ठाम चलि गेला, आन आन घराना सबके। तऽ तखन जखन ओ एकटा छलखिन हेँ भूपत खान छलखिन हेँ अहाँके, ओ अहाँके सेनिया तानसेनके डिसेंडेंट छलखिन हेँ भूपत खान। तऽ भूपत खान बहुत लोक कहै छै जे सदारंग गदारंग सबके परिवारके छलखिन हेँ ओ। ताहिमे अपन भऽ सकै छै जे हमरा, हम जे कैलकुलेट केलियै ताहि हिसाबे तऽ नहि फिट बैसै छथिन ओहि समयमे, लेकिन एकटा छलखिन हेँ जे राजस्थान दिस छलखिन हेँ भूपत खान। तऽ ओ भूपत खान लग हुनकर शिष्य छलखिन हेँ अहाँके राधाकृष्ण करताराम आओर दूटा भाय छलखिन हेँ। तऽ ई अहाँके भरिसक हम कतहु राधा कृष्ण करता रामेके नाम बेसी, लेकिन दूटा आओर भाय छलखिन, 4टा भाय छलखिन हेँ। तऽ ओ हँ कहै छलहुँ हेँ, ओ सब जे छलखिन हेँ राजस्थान दिस कतहु गबै छलखिन हेँ। तऽ एतऽ महाराजके पता लगलनि दरभंगामे कि एतऽ बड्ड ओहि समयमे पानि नहि पड़ै छलैए, बड्ड सुखाड़ छलैए मिथिलामे। तऽ तखन महाराजके पता लगलनि जे कोइ एकटा गायक छथिन जे गबै छथिन तऽ पानि पड़ै छै। सब किंवदन्ती छै, मुदा छलै हे ओहि समयमे इहो सब चर्चा होइ छलैए। आओर ई सब जे छै से सएह इतिहास कहै छथिन। एकर हम कहब किंवदन्ती किया जरूरी छै सेहो कहब। किंवदन्तीसँ बड्ड हल्ला भऽ जाइ छै आ लोक जे छै से आइयो एहि तरहक एहिसँ विश्वास बनै छै आओर नाम होइ छै सबके जे कहलहुँ, तऽ तैँ सेहो किंवदन्ती जरूरी छै। तऽ किंवदन्ती छै जे जखन मिथिलामे सुखाड़ एलै, पानि नहि पड़ऽ लगलै, तऽ ईसभ गेलखिन भूपत खान लग, कहलखिन कि अहाँ आबिके हमरा एहिठाम गाबि दिअ तऽ पानि पड़ि जायत। तऽ भूपत खान कहलखिन जे हमरा तऽ नहि समय अछि, हमर चेला सब छथि राधाकृष्ण गिरताराम, हिनका सबके लेने जाउ। आओर एकर आओर वर्षन सब भेटत अहाँके कि डुमराँव दिस एलखिन पहिने, तकर बाद डुमराँवसँ एलखिन दरभंगा। लेकिन जे हम अहाँके प्रशान्त मल्लिक जे छथि, प्रशान्त निशान्त मल्लिक जे छथि अखन, हुनकासँ जे गप कऽ के हमरा कहै छी, ओ हमरा ई खिस्सा कहलनि जे ई खिस्सा अहाँके हँ ई खिस्सा छै जे हुनका। हम प्रश्न सब देख रहल छी, लेकिन हमरा नहि तऽ डाइवर्ट भऽ जायत, हम बादमे अबै छी प्रश्न दिस। हँ, तऽ ओ जे छै से अहाँके आबिके राधाकृष्ण कीर्ताराम एलखिन दरभंगामे आओर ओ जखन गौलखिन, ताहिसँ पहिने कहै छै जे हुनका जमीन देलखिन अमतामे गाममे, आओर अमतामे खूब जमीन देलखिन। ओतऽ ओ भगवतीके पहिने प्रणाम केलखिन आओर फेर राग गौलखिन। जखन राग गौलखिन मेघ मल्हार, तकर बाद पानि पड़ि गेलै आओर सूखा खत्म भेलै। तहियासँ हुनका सबके राखल गेलनि। ई छै खिस्सा, ई किंवदंती छै। मुदा ई जे होइ या नहि होइ, एते तऽ छैहे जे राधा कृष्ण करताराम मिथिला आयल छलाह हे, अमतामे रहै छलाह हे आओर ओतऽसँ अहाँके महाराज दरबारमे ध्रुपदके ओ सब एलखिन, ओकर बढ़ेलखिन। तऽ तकर बाद अहाँ देखियौ जे अहाँके दरभंगाके ध्रुपद छै, अहाँ यदि सुनबै, हम तऽ कहब आइ हमर ई खतम होइए, तकर बाद अहाँ सब जे नहि सुनने छी ओ एक बेर कोनो मलिक जीके उठा लिअ आओर हुनका सुनियौन। ओ जे सुनबै ओ बहुत बेसी दम दमवला ध्रुपद छै, बहुत बेसी दम आओर बहुत बेसी तेजीवला। तऽ ओ अहाँके मने मजा ओहिमे अहाँके जे कहै छै आइके रॉक सङ्गीत सब जे होइ छै या पॉप सङ्गीत सब होइ छै, ओकर सबके बाप छै ओ। ओहिमे जे अहाँके पेस छै, ओहिमे जे अहाँके गति छै, ओहिमे जे अहाँके गर्जन छै, से अहाँके नहि भेटत अहाँके। हँ, अबै छी हम रघु गवैया पर सेहो। एखन हम ध्रुपद पर एलहुँ हेँ 18म सदीमे, तकर बाद हम अबै छी रघुजी। तऽ हँ, हम कहै छलहुँ हेँ जे ध्रुपदके कहै छै कि 4टा घर बानी छै ध्रुपदके। एकटा भेलै अहाँके डागुर, एकटा भेलै अहाँके नौहर, एकटा भेलै खण्डार, एकटा भेलै गौहर। तऽ ई 4टा बानी छै जाहिमे कहनाइ छनि गजेन्द्र बाबूके कि 4टा गाम छलै हेँ आओर ई 4टा गामसँ अहाँके ओतऽ ध्रुपद गाओल जाइ छलै हेँ आओर ओहिसँ होइ छलै हेँ। तऽ एकटा एकर बारेमे कहै छै, जोर जोर से खंडार गाए मधुर बोली है डागुर की, सांस बड़ी है गौहर की, आलापचारी है डागुर की। तऽ जोर जोर से खंडार गाए, दरभंगामे दूटा छै अहाँके खंडार आओर गौहर, ई दुनू बानी मिलायल छै। हमसब जोर जोर से, हमसब मतलब मलिक जी सब जोर जोर से गबै छथिन आ साँस सेहो पैघ छनि हुनकर सबके। जखन अहाँ सुनबनि ध्रुपद तऽ अहाँके से बुझायत। सियाराम तिवारीके सुनियौन, पंडित सियाराम तिवारीके अहाँ जे शंकर राग छै अहाँ यूट्यूबपर सुनि लिअ, ओ बुझायत जे गर्जन भऽ रहल छै। आओर मतलब हुनकर सबके जे साँस लै छथिन, जे हुनकर सबके जे गमक छनि, से सब सुनिके देखबै तऽ अहाँके बुझायत जे की छै। तऽ ताहि दुआरे यूरोपमे खास कऽ के दरभंगा घराना बेसी पॉपुलर छै डागरसँ, कियाकि एकरा सबके मैच करै छै यूरोपियन म्यूजिकसँ, अहाँके बहुत मैच करै छै। इनफैक्ट हमरा जे बहुत अहाँके रिकॉर्डिंग सब जे छै से दरभंगामे तकबै दोकान सबमे तऽ मल्लिक जीके रिकॉर्डिंग नहि भेटत अहाँके, ओ भेटत एहिठाम जर्मनीमे भेट जायत अहाँके, कियाकि एतुका लोकसब बड्ड सुनै छै। तऽ ई अहाँके सुखदेव मल्लिकके सी डी सब अहाँके हमरा की कहै छै एम्हर एम्हर भेटै छै। तऽ से सब चीज जे छै से दरभंगामे अहाँके तकियौ कतहु भेट जायत तऽ सी डी नहि भेटत। तऽ से अहाँके जे जतऽ रखै छै, जकर सेवा करै छै, से ततऽ छै ओतऽ। तऽ से चीज छै दरभंगा घरानाके। तऽ ओहि समयमे राधाकृष्ण कर्ताराम, तकर बाद भेलखिन अहाँके क्षितिपाल मल्लिक छलखिन हेँ। क्षितिपाल मल्लिक बहुत दुर्लभ राग सब गबै छलखिन हेँ ओहि समयमे, आओर ओहि समयमे हुनकर चेला सब बहुत रहै छलनि, 300-400 चेला छलनि, जाहिमे अहाँके ताहि दुआरे बहुत बेसी दरभंगा घराना कहि सकै छियै अखनके समयमे ध्रुपदके सबसँ विशाल घराना छै। डागुरमे अहाँके छै, हम गिनके नाम कहि सकै छी जे के के छथि, दरभंगामे गिन नहि सकै छी, तते लोक छथिन। दरभंगामे घराना सबसँ विशाल वृक्ष छै अहाँके, ओहिमे मने बहुत लोकके तऽ आब गायनके छोड़िके पखावजमे बजा रहल छथि, बहुत लोक ख्यालमे चल गेला गाबऽ लगलनि, तते बेसी छै। दरभंगा भारतके सबसँ विशाल ध्रुपद घराना छी, तेसर बेर कहि रहल छी ई चीजके राखि ली। आइयो अहाँके दरभंगासँ बेसी पैघ ध्रुपद घराना कोइ नहि छै। आओर अखन जे एक्टिव म्यूजिशियंस छथि ताहिमे तऽ तकर बाद अहाँके बुझू जे क्षितिपाल मल्लिकके बहुत बेसी भेलखिन। तकर बाद अहाँके छलखिन हेँ यदुवीर महावीर मल्लिक छलखिन हेँ। ई अहाँके मतलब 1920-30 के आसपासके गप छै, जाहि समयमे विक्टोरिया हॉल छलै दरभंगामे, ताहिमे एकटा बड़का फंक्शन भेल रहै। ओहिमे अहाँके पोलुस्कर जी सब आयल छलखिन हेँ, सीनियर पोलुस्कर ओ सब आयल छलखिन हेँ। तऽ से जखन सुनलखिन यदुवीर मल्लिक महावीर मल्लिकके तऽ ओ पूरा बड्ड प्रशंसा केलखिन हुनका। तऽ से सब चीज छै जे ओहि समयमे दरभंगामे गढ़ छलै हेँ। आओर आब आबि गेलहुँ अहाँके महाराज सब पर, तऽ महाराज सब जे छै महाराज सब जे छै से अहाँके कहि सकै छी जे भारतमे दूटा गढ़ छलै जतऽ अहाँके कतहु कोनो यदि सङ्गीतकारके यदि मानि लिअ खाइ पियैके दिक्कत भऽ रहल छै तऽ ओ कतऽ जेतै, तऽ ओ दू ठाम जा सकै छलै। एकटा रामपुर जा सकै छलैए, रामपुरके नवाब सब रखै छलखिन हेँ, सङ्गीतकारके हेज रहै छलै, आ दोसर दरभंगा आबै छलखिन, आबि सकै छलखिन हेँ। दरभंगामे हुनका कोनो दिक्कत मतलब सङ्गीतकार सबके बहुत बेसी बुझू स्कॉलरशिप आओर रखैके छलनि कते सङ्गीतकार, मतलब दरभंगामे बैंड छलैए, दरभंगा बैंड छलैए, तऽ अंग्रेजी बैंड सेहो मतलब यूरोपियन सङ्गीत सेहो छलै एहिठाम। तऽ ई जतऽ अहाँके मनोकामना मन्दिरके आगूमे जे छै चबूतरा जे छै, तऽ ततऽ सेहो होइ छलैए फंक्शन। आओर मने ओहि समय गप छै, आब तऽ हम एहूमे अपन किताबोमे लिखलियै जे गाय महीँस चरैत रहैए ओतऽ, आओर सङ्गीत तऽ नहि देखै छियै, मुदा छलै हे आ ओकरा रिवाइव कयल जा सकै छै, ओतऽ नहि तऽ कतहु आन ठाम रिवाइव कयल जा सकै छै। तऽ से चीज भेलै अहाँके यदुवीर महावीर मल्लिकके नाम कहलहुँ। तकर बाद अहाँ आओर नीचाँ आउ तऽ राजित रामचतुर पंडित रामचतुर मल्लिक जी खास छलखिन हेँ कुमार साहेबके। तऽ रामचतुर मल्लिक जी सङ्गे ओहि समयमे यूरोप जाके यूरोप घुमैवला छलाह एकटा ओंकारनाथ ठाकुर छलाह हे पंडित जी, आर एकटा पंडित रामचतुर मल्लिक छलाह हे जे यूरोप गेल छलाह। तऽ ओहि समयमे अहाँके आओर हुनका रामचतुर मल्लिकके कखनो सुनियौ ने अहाँ, बहुत स्पष्ट रूपे जे रागके अहाँके डिस्क्रिप्शन करै छथिन जे राग दीपक सन राग बहुत कम लोक गबैए, ओ पंडित रामचतुर मल्लिक गेने छथि। तऽ आब अहाँ ताकि लिअ राग दीपक, अहाँ यूट्यूबपर सर्च करियौ राग दीपक, बहुत कठिन राग छै, बहुत बेसी कहि सकै छियै जे डिप्रेसिंग राग सेहो छै, ओकरा लोक लोक नहि गबै छै, गम्भीर राग छै। कहै छै जे ने आगि लागि गेल छलै राग दीपकसँ, तखन मल्हार गाबऽ पड़लनि पानि पड़बै लए। तऽ से जे छै से अहाँके अहाँ यूट्यूबपर तकियौ, अहाँके 2टा 3टा भेटत जे बढ़िआँसँ राग दीपक गेने छथि, ताहिमे एकटा पंडित रामचन्द्र मल्लिक छथि, ई सब अटेम्प्ट केने छथिन ओ। तऽ से चीज छै ओहि समयमे छलखिन हेँ। पंडित सियाराम तिवारी आओर रामचंद्र मल्लिक दुनूके पद्मश्री भेटल छनि। आओर जी दुनूके पद्मश्री भेटल छनि अहाँके। तकर बाद अहाँके हम आबि गेलहुँ मल्लिक परिवारमे छी, तऽ एकटा आओर नाम हम कहब जे पंडित रविशंकरके जे किताब अपन आत्मकथा छनि पंडित रविशंकरके, ताहिमे ओ लिखने छथिन जे जखन अलाउद्दीन खान हुनका कहलखिन कि आब अहाँ सीख गेलहुँ बहुत किछु, हुनकर गुरु छलखिन हेँ अलाउद्दीन खान मैहरवला, तऽ हुनका जखन कहलखिन जे आब अहाँ बहुत किछु सीख गेलहुँ हेँ तखन आब एहिसँ आगू, तऽ एहिसँ आगू तखन फेर कहलखिन जे एकटा छथि दरभंगामे, मुदा ओ सिखेता कि नहि सिखेता अहाँके से नहि बुझल अछि, ओ कि ओ अहाँके गण्डा गण्डा बन्धै छलखिन हेँ, तऽ गण्डा बनता कि नहि बनता से नहि बुझल अछि, मुदा जा सकै छी, किएकि ओ जे छथिन से महाराज साहबके नहि छोड़थिन, ओ तऽ अहाँके कतहुसँ सिखेता, ओ तऽ महाराजे सब महाराज साहेबके नींद नहि अबै छनि जाबत तक ओ गबै नहि छथिन, तऽ ताहि दुआरे अहाँके ओ छोड़ता नहि। तऽ ई अहाँके हुनकर नाम छलनि पंडित रामेश्वर पाठक। पंडित रामेश्वर पाठकके बारेमे पंडित रविशंकर लिखलखिन हेँ जे हुनका सन सितार बजेनिहार, हुनका सन सुरबहार बजेनिहार भारतमे बहुत कम छलैए। हुनका ओ चाहलखिन जे कलकत्ता लऽ कऽ जाथि, तऽ ओ गेलखिन, ओ कहलखिन जे नहि महाराजके तऽ हम नहि छोड़ि सकै छियनि, महाराजके तऽ नीने नहि हेतनि हम जाबत तक जे बिहाग नहि गेबै। तऽ आ हुनका अहाँ यूट्यूबपर सर्च करियौन, भरिसक 2 मिनट, 2 मिनटो नहि, हमरा लगैए 1 मिनटके हुनकर एकटा रिकॉर्डिंग भेटत बिहागके, रामेश्वर पाठकके। तऽ ओ चीज जे छलैए, आब कोइ हुनका बिसरियो गेल छै। पंडित रामेश्वर पाठक जिनका पंडित रविशंकर गुरु मानै छलखिन हेँ, ओ कहलखिन जे हम नहि जायब, हम अहाँके गण्डा नहि बान्हब, कियाकि हम महाराजसँ बन्हायल छी। तिनकर जे चर्चा अपन आत्मकथामे केलखिन हेँ, ओ अपना एहिठाम दरभंगाके छलथि हेँ। तऽ सितारमे हम आबि गेलहुँ, आब हम कतऽ कतऽ आबि गेलहुँ, ख्याल ध्रुपदके पूरा कहि देलहुँ। सितारमे भारतके सबसँ पैघ सितारिया जे छलाह हे पंडित रविशंकर, पैघ मतलब पॉपुलर कहि सकै छी, इंटरनेशनल पॉपुलैरिटी वाला, तिनकर जे छलखिन तिन से जिनका गुरु मानै छलखिन, एकटा अलाउद्दीन खान आ दोसर रामेश्वर पाठकके, तऽ ओहो छलथि हे एतै दरभंगामे। तकर बाद आब अहाँ आबि जाउ, तकर बाद आब अहाँ आबि जाउ सरोद पर, अमजद अली खान सब जे बजबै छथिन, तऽ सरोद जे छथिन से अहाँके पहिने छलै हे अफगानिस्तानसँ, अफगानिस्तानमे एकटा रबाब होइ छै, ओ रबाबके जे छै से भारत जखन एलै तऽ ओहिमे किछु मॉडिफिकेशन भेलै। ओहि समयमे सरोद नहि कहिके कहै छलैए कुरकुर बाजा ओकरा, तऽ कुरकुर बाजा बजै छलैए। तऽ ई जे सरोदके मॉडिफिकेशन शुरू भेलै कि एकरा केना बजेबै तऽ नीक स्वर औतै, आओर सितार सबसँ कॉम्पिटिशन छलैए। ताहि समयमे अहाँके छलखिन हेँ अमजद अली खानके जे दादा छलखिन हेँ नन्हे खान, तऽ नन्हे खानके एकटा भाय छलखिन हेँ मुराद अली खान। तऽ मुराद अली खान सबसँ छोटका भाय छलखिन हेँ, हुनका जे छै से अहाँके ईसब हुनका भरिसक किछु छलनि हेँ, डिसेबिलिटी छलनि हेँ, या कहि सकै छी जे हुनका लोक ओतेक श्रेष्ठ नहि मानै छलनि हेँ। तऽ ओ मुराद अली खान साहेब जे छै से ओतऽसँ आबि गेला पहिने शाहजहाँपुर, उत्तर प्रदेश आओर ग्वालियरसँ, शाहजहाँपुरसँ आबि गेला फेर दरभंगा। कहलहुँ जे मने दरभंगामे प्रश्रय भेट जाइ छलैए। तऽ दरभंगा जखन ओ अयला तकर बाद ईसब सरोदके जे कुरकुर बाजा छलैए, कुरकुर बाजाके मॉडिफिकेशन शुरू केलखिन जे सरोद जकाँ बजै। आ तकर बाद हुनकर बेटा, ओ एकटा अनाथके पालि लेलनि, हुनकर बेटा सन्तान नहि छलनि हेँ, हुनका डिसेबिलिटी नहि छलनि, हुनका सन्तान पहिने नहि छलनि हेँ, तऽ ओ एकटा सड़कसँ उठाके यतीमके अपन सन्तान बना लेलखिन अब्दुल्ला खानके। तऽ अब्दुल्ला खानके एतऽ जखन अब्दुल्ला खान तते बढ़िआँ सरोद बजबै छलाह हे, कुरकुर बाजा बजबै छलाह हे, जे ओ संग आइ जे सरोद भारतमे अछि, जे भारतमे बाजि रहल अछि, ओकर निर्माण दरभंगामे अब्दुल्ला खान केलनि। तऽ ई अहाँके सीधा जे छै से भऽ जाइ छै कि भारतमे सङ्गीतके शुरुआत भेलै भारत मिथिलामे, ध्रुपदके अहाँके मिथिलामे सबसँ पैघ वंश, सबसँ पैघ घराना अछि, सितारके सबसँ पैघ आदमी अहाँके हम परिचय करेलहुँ। आओर एक मिनट, हँ, आओर सरोदके जे छै से अहाँके संरचना जे बनेलनि अब्दुल्ला खान, ओ अहाँके मिथिलामे दरभंगामे बैस कऽ बनेलनि सरोद। सरोद जे आइ बाजि रहल अछि ओकरा अमजद अली खान सब जे बजा रहल छथिन से हुनकर परिवार बजेलनि। आब ओसभ चलि गेलखिन हेँ अहाँके की कहै छै शाहजहाँपुरवला सब कलकत्ता चलि गेलखिन हेँ बहुत लोक। तऽ से भेलै। तकर बाद अहाँके पखावजिया सब, पखावज बजबैवला यदि चाही भारतमे तऽ दरभंगा घरानामे पहुँच जाउ, ओहिमे अहाँके ढेर छथि पखावजवला, अहाँके गयामे भेटता चाहे दरभंगामे भेटता, बहुत लोक छथि जे अहाँके पूरा रामेश्वर पाठकेके परिवार जे छै ताहिमे से बहुत लोक अहाँके पखावजमे आबि गेला। मलिक परिवार सब, कियाकि ध्रुपदके सङ्गे अहाँ सब जनैत हेबै कि तबलाके बदलामे पखावज बजै छै, तऽ ध्रुपद सङ्गेमे तऽ दू भाइ मानि लिअ गबै छलखिन, दू भाइ पखावज सीखै छलखिन। तऽ ओ होइत होइत तते लोक भऽ गेलै जे आइयो कतहु फंक्शन होइ छै ध्रुपदके तऽ ओहिमे अहाँके पखावज बजबै लए हमरे सबके दरभंगे घरानाके परिवार सब जाइ छथि आओर बजबै छथि। तऽ ओकरो अहाँके सबसँ पैघमे सँ छलै हेँ दरभंगा। हारमोनियम जे बजैए, आब हारमोनियमके सबसँ पुरान कम्पनी सब जे छलैए, हमरा लगैए कलकत्तामे एलै हारमोनियम सबसँ पहिने, आलम फ्लूट कऽ के, आओर तकर बाद अहाँके समस्तीपुरमे, समस्तीपुरमे पूरा एकटा खानदान छै जे हारमोनियम बहुत हाल तक ओसभ बजबै बनबै छलखिन हेँ। तऽ ओहि समयमे हारमोनियम जे सप्लाई होइ छलैए से समस्तीपुरसँ सप्लाई होइ छलैए आओर आनो ठाम जाइ छलैए। तऽ से चीज सेहो भेलै अहाँके एतै मिथिलामे, समस्तीपुर मिथिले भेलै, तऽ से सेहो एतै होइ छलैए। तऽ अहाँ देखियौ उस्ताद बिस्मिल्लाह खान शहनाई, ओ अपन हराई पोखरिमे नहाइ छलाह, से मोन हुनका मोन पड़ै छलनि। अन्तिम हुनकर इच्छा छलनि मरै कालमे कि हमरा जे छै से, हमरा लगैए बहुत बेसी बाजि देलियै तऽ हम खतम करै छी कने कालमे। उस्ताद बिस्मिल्ला खानके इच्छा छलनि जे हम दरभंगा जाइ एक बेर, ओ कहनो छथिन इंटरव्यूमे कि हमरा दरभंगा जाइके बड्ड इच्छा रहए। तकर बाद फेर भेबो केलै जे यूनिवर्सिटीसँ हुनका बजबैके कोशिश कयल गेलनि, मुदा बिस्मिल्ला खान ताबत तक बहुत बेसी भऽ गेल छलखिन जे हमरा एतेक पाइ चाही तखने हम आयब, से सब छलैए। आओर सङ्गीतकार सबके इहो आब जरूरी भऽ गेलै बादमे, कियाकि सब मिसयूज करऽ लागल रहै, तऽ कि हमरा 5 लाख टका दिअ तखन हम अबै छी, से सब भेल। तऽ जे छै नहि आबि सकला, हुनकर अन्तिम इच्छा नहि पूर्ण भेलनि, दरभंगा नहि आबि सकला ओ। लेकिन कहै छी जे एतऽ छलैए शहनाइ बजायल जाइ छलै हेँ एहिठाम। फेर अहाँके राजा राजा बहादुरके बियाहमे के एल सहगल आबिके बाबुल मोरा गौने रहथिन। तऽ ईसब चीज ईसब छै ओहि समयमे होइ छलै हेँ। तकर बाद अहाँ आबि जाउ खयाल गायकी, खयाल गायकी पर। तऽ खयाल गायकीमे एकटा तऽ होइ छै पहिल गप कि जते ध्रुपदिया छलाह से खयालो गबै छलाह। तऽ ई अहाँके दरभंगाके एकटा मानल जाइ छै चारू पट, यानी ध्रुपद, खयाल आओर की कहै छै ठुमरी, ठुमरी सब गेनाइ आओर विद्यापति गीत या लोकगीत ओ गेनाइ, ई चारू पट जे छै से गबै छलै। रामचतुर मल्लिक अहाँके विद्यापति गीत सेहो गाबि देता, अहाँके ठुमरी सेहो गाबि देता आओर एक नम्बर गाबि देता आओर गाबि देतथि, मतलब आब तऽ नहि छथि। तकर बाद अहाँके खयाल गायकी सेहो कऽ देता। सएह विदुरो मल्लिकके छनि, सएह हुनकर बादो प्रेम कुमार मल्लिक जी या प्रशांत मल्लिक, निशांत मल्लिक सबके चारू पट गबै छलखिन। हुनका सबके कोनो केकरो कमजोर, बहुत ध्रुपदिया सब कहै छै जे नहि हम खयाल नहीं गाएंगे, ठुमरी नहीं गाएंगे, से नहि, दरभंगावला सबके कोनो से सब नहि रहनि कि भेदभाव करथिन जे एहिमे सब चीज गबै छलखिन आ सब चीज बहुत बढ़िआँ गबै छलखिन। तऽ एकटा तऽ वएह छलखिन। तकर बाद अहाँके भारतके पहिल रिकॉर्ड जे छनि एच एम, पहिल रिकॉर्डिंग जे भेलै ग्रामोफोन कम्पनीके, पहिल मतलब आब ओहि समयमे बहुत रिकॉर्डिंग भेलै, ताहिमे से एकटा रिकॉर्डिंग छनि गौहर जानके। अहाँके एखनो यूट्यूब पर तकबै जे फर्स्ट रिकॉर्ड ऑन ग्रामोफोन, तऽ अहाँके भेटत गौहर जान। गौहर जान जे छै से जहिया तक जियलखिन अहाँके लक्ष्मीश्वर सिंह, तहिया तक अहाँके हुनका लग रहलखिन 18 साल करीब। आओर दरभंगामे हुनकर शुरुआत जे भेलनि से दरभंगामे, तकर बाद ओ कलकत्ता गेली। तऽ दरभंगामे रहिके गौहर जानके जे शुरुआत भेलनि, जतऽ ओ नचै छलियै आओर गबै छलियै, से भेलै दरभंगामे। तऽ भारतके पहिल जे ग्रामोफोन गायिका छथि गौहर जान, से दरभंगेमे रहली 16-17 साल आओर लक्ष्मीश्वर सिंहके समयमे। तऽ से चीज भेलै अहाँके खयाल गायकीमे। तकर बाद अहाँ आइ सबसँ पैघ खयाल गायकीके घराना कहै छियै तऽ ओहिमे एकटा नाम छै किराना घराना, जाहिमे पंडित भीमसेन जोशी छथि। किराना घरानाके गढ़ यदि तकै छियै तखन अहाँके भेटैए वएह धारवाड़मे जाके, जाहिमे अहाँके सवाई गंधर्व छथि, तकर बाद गंगूबाई हंगल भेली या भीमसेन जोशी जी भेला। तऽ ईसभ आइ कहै छियै किराना घरानाके गढ़ छै अहाँके महाराष्ट्र, महाराष्ट्र कर्नाटक। तऽ जखन केओ गेल छै कैराना जगह छै उत्तर प्रदेशमे, ततऽसँ किराना घरानाके एकटा बहुत पैघ जे गढ़ छै, एकटा बहुत पैघ जे शाखा छै से छै दरभंगामे। आब अहाँके ई चीजके कोइ मानत कि पंडित भीमसेन जोशीके एकटा पैघ शाखा जे छनि, अब्दुल करीम खान साहबके भाय जे छलखिन हेँ, अब्दुल करीम खान छलखिन हेँ किराना घरानाके सबसँ ऊपरमे, तऽ अब्दुल करीम साहब, अब्दुल करीम अब्दुल करीम खान साहबके जे भाय छलखिन हेँ अब्दुल हक खान, हुनक ओ छलखिन हेँ दरभंगामे, जिनकर बेटी कहल जाइ छै जे रोशन आरा बेगम जे पाकिस्तान चलि गेली, तऽ हुनका कहल जाइ छनि जे हुनके बेटी छलखिन हेँ, जिनका चन्दाबाई एकटा तवायफ छलखिन हेँ, तिनकर बेटी छलखिन हेँ, तिनका पठेलखिन ई अब्दुल करीम खान लग सिखै लए। आओर ओ रोशन आरा बेगम जे अहाँके पाकिस्तानके मशहूर शास्त्रीय सङ्गीत गायिका छथि, तऽ तिनकर पिता जे छलखिन कहि सकै छी अब्दुल हक खान, ओ दरभंगामे छलखिन हेँ। तकर बाद ओही परिवारमे एकटा अजीज बख्श, मौला बख्शके नाम छनि, जे ओसभ मरसिया गबै छलखिन हेँ तऽ पूरा दरभंगा कानऽ लगै छलै, ताहि तरहक अहाँके ई भेलै। ध्रुपदपर हमर गप केलहुँ पहिने, हँ, तऽ ओ छलखिन हेँ अहाँके अजीज बख्श, मौला बख्श। तकर बाद अब्दुल गनी खान छलखिन हेँ, जिनकर शिष्य छथिन, मुजफ्फरपुर चलि गेलखिन बादमे, जिनकर शिष्य छथिन पंडित छन्नूलाल मिश्र। तऽ पंडित छन्नूलाल मिश्रके जे गुरु छलखिन हेँ ओ अपने दरभंगाके किराना घरानाके लोक छलाह हेँ। तऽ ई सब चीजके कहबाक छै जे पंडित छन्नूलाल मिश्रके जे पहिल परफॉर्मेंस भेलनि ओ अहाँके कहल जाइ छै बनैलीमे भेलनि, कुमार श्यामानंद सिंहके एहिठाम भेलनि। तऽ से सब चीज के जे छै ओतबे नहि, सलामत हुसैन खान नजामकत अली जे अहाँके शाम चौरासी घरानाके छथिन, सलामत अली नजाकत अली जे अहाँके पाकिस्तानके छलाह हे, पाकिस्तान चलि गेलथि, हुनकर जे सबसँ पहिल परफॉर्मेंस भेलनि ओ चम्पानगर, ई चम्पानगरमे भेलनि। तऽ से चीज सबके हम लिखलियै अपन किताब वाह उस्तादमे लिखलियै कि सलामत अली नजाकत अलीके पहिल परफॉर्मेंस जे भेलनि से चम्पानगरमे भेलनि। आ तकर बाद से अहाँके पंडित जसराज पर जे किताब लिखलखिन हेँ सुनीता बुद्धिराजा, तहूमे लिखलखिन हेँ। तऽ से चीज छै जे सब चीज एतऽ छलैए अपन दरभंगामे, अपन मिथिलामे छलैए, जतऽ अहाँके परफॉर्मेंस सब होइ छलैए। तकर बाद अहाँके ख्यालमे मधुबनीके घराना बहुत बढ़िआँ, अहाँ तकियौ जे गीत गबै छी अलबेला सजन आयो रे, तऽ ओ पंडित रामजी मिश्रके गाओल अहाँके भेट जायत अहाँके यूट्यूबपर, बहुत बढ़िआँ गाओल। तऽ ओ मधुबनी घराना सब छलै हे। पंडित रविशंकरके एकटा बहुत नीक शिष्य छलखिन हेँ उमाशंकर मिश्र, पहिल शिष्य पंडित रविशंकरके पहिल शिष्य जे छलखिन हेँ ओ उमाशंकर मिश्र छलखिन हेँ। हुनका अहाँ तकबनि रविशंकरके जे पुरनो पुरना सबमे तऽ ओ भेट जेता सङ्गमे। आओर कहै छै लोक जे रविशंकर हुनका जे रामेश्वर पाठक हुनका नहि सिखेलखिन से ई उमाशंकर मिश्रके माध्यमसँ ई सीख लेलनि ओतऽसँ मिथिलासँ। तऽ पंडित रविशंकर हुनकासँ गति, पंडित रविशंकरके स्पीड छनि से कहै छै जे मिथिलासँ आयल छनि, आओर ओकरा ओ मानै छथिन। पंडित रविशंकर अपनो बहुत किछु मानै छथिन एहि गपके कि जे स्पीड छनि ओ रामेश्वर पाठकके जखन देखलखिन तखन हुनका भेलनि जे एहिमे, कियाकि पहिने लोक धीरे धीरे बजबै छलै सितार, एखनो अहाँ देखबै तऽ ओकरा ओहिमे जे ओ अनलखिन जे से अहाँके उमाशंकर मिश्रके अहाँ सुनबनि कखनो तऽ देखबै कि ओ चीज अहाँके बुझायत। तऽ से छलै मधुबनीके। तकर बाद अहाँके पंचोमे छलै हे घराना, पचगछियामे, पचगछियामे छलखिन हेँ बाबू लक्ष्मी नारायण सिंह, हुनकर एकटा खबास छलखिन हेँ मांगन खबास। तऽ मांगन खबास कहै छै जे ओ गबै छलखिन हेँ तऽ मतलब भाव विभोर भऽ जाइ छलखिन हेँ सभ लोक। तकर बाद मांगन खबास पानि पड़ऽ लगै, हुनको बारेमे छनि जे मेघ बरसऽ लगै छलै जखन गबै छलखिन हेँ। तऽ मांगन खबास जे छै तिनका बादमे दरभंगा बजा लेल गेलनि, दरभंगा बजा लेल गेलनि तऽ दरभंगामे सेहो खूब बढ़िआँ कयलनि, हुनका बहुत शिष्य सब भेलनि दरभंगोमे। तकर बाद लेकिन जे ओतऽ पचगछियामे हुनकर रहनि जे कने ओतऽ बेसी रईसी छलै, तऽ दरभंगामे तऽ बड्ड बहुत गायक सब छलखिन, ताहिमे एकटा मांगन खबास सेहो आबि गेलखिन। तऽ ओ हुनका ओतेक वैल्यू नहि भेटलनि जतेक हुनका पचगछियामे छलै हे, ओ जतेक नाम छलनि हेँ से ओतेक दरभंगामे कहै छै। दरभंगामे आनो बहुत लोक छथि, ध्रुपदिया सब छलाह एक से एक, आओर रामचतुर मल्लिक तऽ खास दोस्त छलखिन हेँ कुमार साहेबके, तऽ हिनका सबके आगूमे तऽ ओ नहि ओतेक पाइ भेटैत हेतनि, लेकिन ओतेक बेसी नहि भेलनि। तऽ ओम्हर तकर बाद मांगन खबैस ओतऽ जे पचगछियामे राखि लेलखिन पंडित रघु झाके। रघु झा छथिन अहाँके जे शारदा सिन्हा छथि अखन गबैत, शारदा सिन्हाके जे गुरु छलखिन हेँ से पंडित रघु झा छलखिन हेँ पचगछियाके, तऽ ओहो ख्याल गायक एक नम्बर छलथि हेँ। तऽ से सब हमरा सब एहिठाम छलै हेँ घराना सब। आ बनैलीमे तऽ खैर पंडित जसराज कहै छै जे एक बेर गेलखिन बनैली आ ओतऽ मन्दिरमे भोरे उठलखिन तऽ मन्दिरमे कोइ गबै छलै, ओ कहलखिन जे ई एहन गीत तऽ हम आइ तक सुनने नहि छली। तखन देखलखिन जे कुमार साहेब अपने गाबि रहल छथि श्यामानन्द सिंह, तऽ ओ फेर चकित रहि गेलखिन। लेकिन ओसभ तऽ हुनका कुमार श्यामानंद सिंह के छलनि कि हुनका प्रोफेशनल गायकी नहि, महाराज छलाह है जमींदार, मतलब हुनका जमींदारी छलनि, हुनका ई महफिलमे घुमि घुमि कऽ गबैवला नहि छलाह, ओ अपना गबै छलाह अपना दुआरे, आओर बहुत सुगम गबै छलाह है, बंदिश सब गबै छलाह है। आओर एक मने आब ओहि परिवारमे अहाँके अंकुर विप्लव जे अछि आगरा घरानाके अन्दरमे सीख रहल छथि आओर बहुत बढ़िआँ गाबि रहल छथि, हम हुनका सुनैत रहै छियनि, बहुत बहुत नीक। अखुलका जे जेनरेशन हमरा सबसँ छोट जेनरेशनमे बढ़िआँ गाबि रहल छथि ओहि ओहि परिवारसँ। कखनो अहाँ यदि फेसबुकमे हुनका ज्वाइन कऽ लियौन ओ भेट जेता। तकर बाद अहाँके ओना अदरवाइज कम लोक छै आब उम्हर ख्याल गायकीमे गबैत। आब अपने ध्रुपदियेमे जे छथि प्रेम कुमार मल्लिकके बेटी प्रियंका मल्लिक जे छथिन से अहाँके ख्याल गबै छथिन। तकर बाद अहाँके आनो मल्लिक परिवारमे लोकसभ ख्याल गबै छथि। हँ, आओर ई भऽ गेल। तकर बाद अहाँके हम कहलहुँ कि गायन भऽ गेल अहाँके ध्रुपदके, अहाँके पूरा वर्णन केलहुँ, ख्यालके वर्णन केलहुँ, वादनके वर्णन कऽ देलहुँ, नृत्यके कहलहुँ जे नृत्यके जे पहिल भेलै हस्तमुक्तावली से एतहि लिखल गेलै, मिथिलामे लिखल गेलै। तकर बाद अहाँके हमरा लगैए हम किछु किछु पॉइंट सब सोचने रही से सब अहाँके लगभग कवर भऽ गेल अछि। आब हम एक बेर प्रश्न सब देख लै छी जँ अहाँ सबके हुए। हँ, अमता घराना पर किछु प्रकाश डालियौ। वएह अमता घराना छै, ध्रुपदके जे घराना अछि ओ अमता गाम भेलै तऽ ओकरा अमता घराना कहै छै, दरभंगा घराना कहै छै। तऽ ध्रुपदके अखन भारतमे बहुत स्थिति बहुत नीक नहि छलैए, लेकिन अखन कहब बहुत नीक स्थिति भऽ भेल जा रहल छै। खास कऽ के प्रशान्त मल्लिक, निशान्त मल्लिक भेलखिन प्रेम कुमार जीके, समित साहित्य छथिन राम कुमार जीके बेटा सब, आओर आनो पूरा परिवार एक से एक सब संगीत मल्लिक छथिन। फेर अहाँके पूरा परिवारमे छै बहुत, हमरो सबके नहि ओते उपलब्ध होइए कियाकि अखन रिकॉर्डिंग सबके कखन केना की होइ छै ताहिपर रहै छै। लेकिन अहाँ सबके हम कहब जे वे फॉरवर्ड यदि देखबै आइके तऽ छलै आब गौरवशाली इतिहास कहियो छलाह कवि लोचन, ओहिसँ हम की करबै आब, आइ की करबै आब। तऽ आइ जे छै से सबसँ बेसी जरूरी छै जे हमसब पहिल गप जे अपनो परिवारमे बहुत बेसी सुविधा भऽ गेलै हँ लोकके सिखनाइ सङ्गीतके। हम देखलियै एखनो, पहिने हमरा सबके नहि ओते छलै हँ, लेकिन आब जे देखै छियै बच्चा सबके हारमोनियम आनि लैए, सङ्गीत सीखैए, फिल्मी गीत सब गबैत हेतै, लेकिन एखन सङ्गीत सीखैके भऽ गेलै तऽ बहुत आसान छै। एखन ऑनलाइन सेहो मल्लिक जी सब सिखबै छथिन, यदि अहाँके चाही तऽ अहाँ हमरोसँ सम्पर्क कऽ सकै छी या मल्लिक जीके साइट छनि ओहिमे अहाँके मल्लिक जी सिखेता ध्रुपद, दरभंगा घरानाके ध्रुपद। आओर ऑनलाइन चाहता तऽ ऑनलाइन सिखता, कतहु आन गुरुसँ सिखैत रहथि आओर ओहिमे किछु एडिशनल जे छै से हुनका मल्लिक घरानासँ सिखनाइ शुरू कऽ सकै छथिन। आओर बहुत लोक इजरायलमे लोक सीख रहल छै, दरभंगा घराना पहुँच गेलै आब बुझू जे ओतऽ इजरायलके लोकसभ गाबि रहल छै। तकर बाद कर्नाटकमे एकटा बहुत नीक गायिका छथि जे हिनकासँ सीख रहल छथिन आओर ऑल इंडिया रेडियोसँ हुनका काउंसिल, ओहो दरभंगा घरानाके भऽ गेली है। तऽ से तिनका सबके हमरा सबके जे नया जेनरेशन अइ, कियाकि आब तऽ घराना तराना तऽ नहि रहलैए, लेकिन हमरा सबके जे ध्रुपदके जे एकटा चलैत आबि रहल अछि जे हमसब कहलहुँ जे जोरसँ आओर गर्जन लऽ कऽ गबै छै, ओकरा सबके स्थापित रखै लए बच्चा सबके सङ्गीत हमरा सबके सिखेबाक करत। जे हमसब नहि सुनै छी कखनोके मल्लिक घरानाके या ध्रुपदके रिकॉर्डिंग अहाँके यूट्यूबपर सभटा भेट जायत, हजार भेट जायत गीत, आब सभटा छै अहाँके सुरक्षित संरक्षित छै, तऽ ओ सबके सुनल जाय। आओर ओकरा कखनो कखनोके पण्डित रामचन्द्र मल्लिकके सुनि लेलहुँ, आनो सब सुनियौ, हम खाली दरभंगे टा नहि कहै छी, लेकिन हिनका सबके सुनल जाय। तेसर चीज जे सबके एकटा बनल छनि देहरादूनमे करबै जाइ छथिन। आब ईसब भेलनि कि ईसब चलि गेलखिन वृन्दावन, ओम्हरसँ फेर देहरादून चलि गेलखिन। एकरो कारण छै जे भारत दरभंगामे जखन महाराज सब चलि के चलि गेलनि सम्पत्ति, तऽ फेर हिनका सबके कोइ पुछलकनि नहि। तखन ईसब गाममे छलाह अमतामे, डागुर सब साहेब सब तऽ तैयो जयपुर पूना ईसब जगह छलथि तऽ बहुत नाम भऽ गेलनि। आ हिनका सबके गाममे रहै छलखिन हेँ पंडित विद्रू मल्लिक, सुखदेव मल्लिक जी, तऽ हुनकर हुनका सबके कोइ नहि पूछै छलनि हेँ। गाममे के पुछतनि, महाराज रहलखिन नहि। तखन ई सबके भेलनि जे वृन्दावन चल जाय, विद्रू मल्लिक सब चल गेलखिन। आओर हुनकर बेटा सबमे एकटा तऽ दरभंगेमे छथिन राम कुमार मल्लिक जी, आ प्रेम कुमार मल्लिक जी अपन दिल्ली आओर इलाहाबादमे छथि मुख्यतः। तऽ से सब करैत रहै छथि। ई भेलै अहाँके की कहै छै, अहाँ सबके सुनै, हमरा सबके सुनबाक अछि, हमरा सबके प्रयास करबाक अछि, बहुत नीक लागत। हम एकदम निश्चित कहै छी जे अहाँ हिन्दुस्तानी सङ्गीतके ई अहाँके बहुत नीक लागत। तकर बाद अहाँके की तेसर चीज जे जरूरी छै जे आयोजन होइ। दूटा आयोजन पंडित सियाराम तिवारी जीके सेहो होइ छनि, पंडित विदुर मल्लिक जीके सेहो आयोजन होइ छनि, आन ठाम होइ छै। ताहिमे दरभंगोमे कखनो आयोजन होइ, आओर दरभंगाके आयोजन होइ, लोक पहुँचै। जे हमर सबके आब शुरू भेल है मधुबनी लिटरेचर फेस्टिवल, ताहिमे फेर राजनगरमे देखलियनि जे ध्रुपद गाओल जा रहल अछि, आओर से ताहि सबमे हमरा सबके शामिल हेबाक अछि। तकर बादे अहाँके हेतै कि सब किछु जे आइ कहै छियै जे मिथिलामे उद्योग अनियौ, मिथिलामे ई सब तखने हेतै जखन एकरा एकटा एकटा बनेबै जे ई भारत लेल, खाली मिथिले लेल नहि, ई भारत लेल एकटा बहुत महत्वपूर्ण जगह अछि। से चीज जखन हमसब एकटा नैरेटिव बनेबै, आओर से जखन हमरा बुझल रहत कि ई सब छै, तखने तऽ मानि लिअ हम बनि गेलहुँ बड़का पॉलिटिशियन, हमरा बुझले नहि अछि जे की छै मिथिलामे, तऽ ताहि दुआरे ई एकरा सबके जखन कहल जेतनि तखन किए ने लोकके तऽ चाही एहि तरहक गढ़ सब कि लोक अबै आ देखै, तऽ से होइ। आओर अखन बहुत नीक संरक्षण कयल जा रहल अइ, हम देखलियै अपन यूनिवर्सिटीमे, तऽ ओतऽ बहुत बढ़िआँ संरक्षण कयल जा रहल अइ, पाण्डुलिपिके संरक्षण कयल जा रहल अइ, डिजिटलाइज सेहो कयल जा रहल छै। आओर देखलियनि जे कने मूर्ति तूर्तिके श्रृंगार सेहो अखन रामेश्वर सिंह सबके भेलनि हेँ, आओर आनो सबके। ई सबसँ हेतै कि हमसब महाराज तऽ वापस नहि आबि रहल छथि, लेकिन हमसब जे ओ माहौल छलैए जकरा आब बाँकी जयपुरवला सब भुनबैए, ओ माहौलके जे छै से दरभंगोके जे छै से एकटा टूरिस्ट तरहसँ ओकरा कयल जा सकै छै कि एतऽ अबै छलाह, एहि तरहके गायकी सब होइ छलै, ताहिसँ फेर हेतै। जी आब हम आब एहि चर्चाके समाप्त करै छी। हमरा प्रश्न सब बहुत तरहक टिप्पणी सब देखा रहल अइ, लेकिन एहिमे डायरेक्ट प्रश्न नहि बुझा रहल अछि हमरा। मने तते कहि सकै छी जे अहाँके तते चीज छै जे हमहूँ सब एखन तऽ लोकगीतके गप्पे नहि केलहुँ हेँ, एखन तऽ खाली शास्त्र, एखन तऽ हम खाली हिन्दुस्तानी सङ्गीतके गप्प केलहुँ हेँ। तऽ तते बेसी समृद्ध छै अपना एहिठाम कि हमरा नहि लगैए कि काशी चाहे धारवारसँ एको दू पॉइंट हमसब कम छियै। ठीक छै, धन्यवाद।